नमस्कार, प्रणाम। हमसब फेरसँ छी मैथिली मचान पर, हम सविता। आर I जे छै विशेष संदर्भ छै इतिहासके, ऐतिहासिकताके। आर इतिहासके जे छै से हमसब केना बुझै छियै, ओकरा बारेमे केना जानैके चेष्टा करै छियै, कते जानै छियै, कते नहि जानै छियै, एहि सबके लऽ कऽ एकटा खास व्यक्तित्वके विषयमे जे छै से आइ हमसब चर्चा करब। आब एहिमे एहि सबके बीचमे मजेदार गप ई छै जे मिथिलाके इतिहास जे छै से बहुत बेर लिखल गेलै, बहुत रास नहियो लिखल गेलै, बहुत रास चीज एहन छै जे नहि लिखल गेल छै। आ एखन तक ओकरा जे छै से बहुत सारा पहलू जे छै से हमसब धरोहरके लऽ कऽ बहुत चिन्तित रहै छी, पर ओ धरोहरके खोज जे छै ओ कते भेलै नहि भेलै, ई एकटा बहुत पैघ जे छै से विषय छै। हमसब सब जानै छी जे जहाँ तक राष्ट्रीय अंतर्राष्ट्रीय फलक के बात अबै छै और ऐतिहासिकता के बात अबै छै, खास कऽ कऽ मिथिला के संदर्भ में, तऽ हमसब बहुत पाछा छी। हमसब बहुत बेसी जे छै से बात के कहि सकै छी जे हमसब कमी पाबै छी, बात के कमी पाबै छी, जे जकरा कहि सकै छियै जे ऐतिहासिक एकटा जे खराद होइ छै, ऐतिहासिक एकटा जे ट्रेनिंग होइ छै, ऐतिहासिक एकटा जे मिजाज होइ छै, ओहि सब बात के लऽ कऽ, इतिहास के लऽ कऽ एखन बहुत बेसी जे छै से खोज पड़ताल, खोजबीन नहि भेलैया। ई दुखद अछि। एहि सबके बीचमे इहो तथ्य छै जे विशाल संस्कृति और इतिहास के भंडार जे छै से मिथिला के कोना कोना में छै। एहि सब पर हमसब गर्व कऽ सकी, ओहिसँ पहिने, ओहिसँ गर्व करैसँ पहिने के जे स्टेज छै, जे जे चरण छै, ओ चरण छै ओकर खोज पड़ताल के, ओकर खोजबीन के। कतेक हमरा सबके जे छै से हमरा सबके पास की की अछि, एकर खोज पड़ताल बेहद आवश्यक छै। ई खोज पड़ताल के बिना हमसब ई नहि कहि सकै छियै जे हमसब इतिहास हमर की अइ और ओहिमे मिथक के जे छै तत्व जे छै से कते छै, किंवदंती जे छै से कते छै। एहि बात के हमसब जेना कहै से कहै छै भूसासँ अन्न के अलग केनाइ, ग्रेन के शाफसँ अलग केनाइ, ओ प्रोसेस जे छै से हमसब नहि कऽ सकै छी। आ प्रिसाइजली वएह प्रक्रिया छै इतिहास के, जाहिमे ओ अन्न के जे छै से भूसासँ अलग कऽ दै छै। झूठ की छै, असत्य की छै और तथ्य की छै। तथ्यात्मकता के तरफ जे छै से ऑब्जेक्टिव भावे, बहुत निरपेक्ष भावे बढ़े के प्रक्रिया के जे छै से एक तरीका से हमसब इतिहास कहि सकै छियै। आइ हमरा सबके बीच में एकटा खास व्यक्तित्व जे छै से विषय छथि, इतिहास के घेरा में छथि, इतिहास के विषय छथि। हुनकर नाम छनि राजा टंकनाथ चौधरी। बहुत पैघ हमरा सबके लेल उत्सुकता के विषय छथि राजा टंकनाथ चौधरी, जे आइ जे बांग्लादेश बनि चुकल अइ, ओतऽ के एकटा छोट सन एकटा छोट छिन मिथिला जे छै से बसेने रहथिन। हुनकर ओहि संस्कृति के लऽ कऽ, मिथिला संस्कृति के लऽ कऽ, मैथिल मैथिली भाषा के लऽ कऽ जे हुनकर प्रतिबद्धता छलनि हेँ, ओहिपर बहुत रास जे छै से चर्चा हमसब पहिनेहो कऽ चुकल छी। बहुत रास लोग हुनकर खोजमे जे छै से गेलखिन, जेना श्री सुधीर झा के संग हमसब वार्ता पहिनेहो कऽ चुकल छी मैथिली मचान पर। आर तही सबके बात के लऽ कऽ जे छै से हमर सबके लगातार उत्सुकता आ जिज्ञासा जे छै से बनल रहल जे अतेक पैघ जे हस्ती छलखिन हेँ, अतेक पैघ जे व्यक्तित्व छलखिन हेँ राजा टंकनाथ चौधरी, जिनकर हुनकर सामाजिक कार्यसँ लऽ कऽ हुनकर सांस्कृतिक कार्यसँ लऽ कऽ तमाम चर्चा जे छै से मिथिला के कोना कोना में बहुत रास लोक पर ओकर छाप छै, आइयो स्मृति में जे छै से बहुत मजबूतीसँ छथिन। एहि सब पर हमरा सब संग वार्ता करै लए, जकरा कहि सकै छियै जे अन्न के भूसासँ अलग करैके लेल हुनकर पौत्र श्री महेंद्र नारायण नाथ चौधरी जे छै से हमरा सब संग छथि। डॉक्टर महेंद्र नाथ चौधरी जे छै से अर्थशास्त्र के पूर्णिया विश्वविद्यालय में विभागाध्यक्ष छथि। हुनकर हमसब स्वागत करै छियनि और हुनके से जे छै से आगाँ के बातचीत जे छै से हमसब करय चाहब। बहुत बहुत स्वागत अपने के, बहुत बहुत स्वागत अपने के डॉक्टर चौधरी। नमस्कार। मैथिली मचान पर जी प्रणाम, नमस्कार। अपने बहुत दिन के बाद जे छै से हमरा सब संग जुड़लियै, बहुत आह्लाद, बहुत आह्लाद, बहुत स्वागत जी। अपने के जेना बुझल है जे हम कहैत रही जे आओ एहि पर। जी जी, बहुत आवश्यक छै अपने के एनाइ, कियाकि जेना अपने बुझै छी बात, अपने जे छै से हम शिक्षा जगत में छी जी, कहल जाय। एहन छै जे एहि बीचमे, हँ एहि बीचमे जे वार्ता एलैए सोशल मीडिया पर, तऽ ओहिमे किछु पॉइंट्स हमरा नोट केने रहियै जे ओहि ओकरा कनेक इतिहासके संग जोड़ि कऽ तहन यदि ओकरा देखियै तऽ ओ आरो बेसी स्पष्ट हेतै। जेना एकटा पॉइंट आयल रहै जे राजा टंकनाथ चौधरी के जे जमींदारी छै एकर शुरुआत के समय ओ 20वीं शताब्दी के प्रारंभ में भेलै। जे हुनकर जे पिता रहथिन से बुद्धिनाथ चौधरी, से वास्तव में ओ पुजारी छलाह। तेसर पॉइंट एलै जे हिनकर जे राजवंश छनि, जे जमींदारी जे छलनि हेँ बांग्लादेश में, ओहिठाम एकटा ग्वाला वंशक राजा रहथि आ ओ काशी प्रवास करैत काल अपन राजपाट बुद्धिनाथ चौधरी के सौंपि देलखिन आ कहलखिन जे हम जहन काशी से वापस आयब तहन हम अहाँ से फेर राजकाज अपना हाथ में लऽ लेब। एकर अलावा एकटा पॉइंट आरो एलै जे दिनाजपुर के जे महाराजा छलाह है हुनकर द्वारा टंकनाथ चौधरी के राजा के उपाधि देल गेलनि। इएह सब कुछ किछु पॉइंट्स छै। फेर हिनकर शिक्षा पर सेहो एलनि बहुत रास पॉइंट्स। तऽ हम सबसे पहिने एकरा मालद्वार राज्य के नाम से ख्यात रहे, मालद्वार परगना सेहो रहे। आ परगना मालद्वार रहे के इहो अर्थ भेलै जे ई ब्रिटिश जे काल रहे, ब्रिटिश काल मतलब जे अंग्रेजी शासन काल, ताहिसँ पूर्व से ई जमींदारी विद्यमान छलै। तऽ एकर जहन खोज भेल तऽ हमरा लग एकटा मैप अछि। ई मैप जे ई मैप छै 1769 में एकर प्रकाशन भेल छै। 1769, 15 अगस्त 1769 में जी। आर ई जे मैप बनबै के जे उद्देश्य रहे वो ई रहे जहन बिहार, बंगाल, उड़ीसा के दीवानी प्राप्त भेलै ईस्ट इंडिया कंपनी के 1765 में, तकर बाद ओकरा सबके ई भेलै जे आब हमरा केना रेंट केना हम लेब, कतऽ से लेब, के देत हमरा रेंट, लैंड के मने जमीनक जे खजाना हेतै नियुक्त केलक। आ ओकरा ई कहलकै जे तो जो आर गामे गामे या जगह जगह वसूली करै छलै ओहन ओहन जतेक परिवार छै, हिनकर नाम रेनल रहनि। तऽ रेनल निकलला आर पूरा बंगाल, बिहार के जतेक हुनका दीवानी भेटल रहनि ईस्ट इंडिया कंपनी के, तो ओ एहि इलाका के सर्वे केलनि जे कोन कोन जगह से मालद्वारी सॉरी खजाना एहिमे ई जे मैप जे छै बनेलनि ओ जी ओहि टाइम के जे सब घर सब रहे जे कि मालगुजारी वसूली करै ले आ एकटा घर एहन भेलै जे किसान सबसे आगू ऊपर मे देल जाय, पठाबै छलखिन। तऽ एहन घर के सूचित करे वाला ई मैप छियै जे कि पूर्व से रेंट वसूली करै छलै। तऽ एहिमे सेहो 1769 में जे प्रकाशित अछि एहिमे सेहो हिनकर जे राजा टंकनाथ चौधरी, हिनकर जे पूर्वज सभक जे घर रहनि, घराना, ओकर नाम चिन्हित छै। परमानेंट सेटलमेंट भेलै या जमींदारी प्रथा ताहि पूर्वक समय की, तैं ई सिद्ध होइ छै, स्पष्ट छै जे 1769 से पूर्वहि से ई जे राजघराना छै से स्थापित छै। तकर बाद फेर एहि घराना पर मतलब एहि वंश पर बुकानन के दिनाजपुर गजेटियर 1808-9 में पब्लिश भेलै। जी जी। रहै सबटा ओ तऽ पूरा डिजाइन सेहो बता देने छै जे ईंटा के मकान रहै कि की रहै नहि रहै सब। जी जी। ओकर फेर बाद में 1854 में और फिर 1901 में एतबा दिन तक लगातार ई तऽ एक पक्ष छै। एकर बाद एकटा की भेलै जे 1930 ईस्वी में, हाँ हाँ, आवाज कनिटा बीच में ब्रेक 1930 के समय में जी। अच्छा अच्छा, कोनो गड़बड़ी नहीं। 1930 के आसपास फर्स्ट एडिशन एलै जे एकटा पुस्तक एकटा पुस्तक के नाम छै बंगला लिखलनि दत्ता मजुमदार और रॉय चौधरी। ओहि टाइम के बहुत एमिनेंट ओ सब प्रोफेसर रहत, इतिहासकार रहत, ओ लिखलनि एकरा। ओहिमे एहि परिवार के प्राप्त एकटा कॉपर प्लेट छलै, एखनो छै, ताम्रपत्र, ओकर उल्लेख ओहिमे सचित्र कयल गेल छै। ओकर अंग्रेजी में सेहो अनुवाद कयल गेल छै, की लिखल गेलै से सब। तऽ एहि प्रकार से जी माने एकर जे पौराणिकता के से हम जे प्रमाण हमरा लग जे भेटल अछि। आर एहि संग संग एकटा जे ई जे प्रश्न उठै छै जे ग्वाल वंश के राजा छलखिन हेँ, तऽ एहू पर एकटा ओ सत्य छै जे जखन ओ जे ताम्रपत्र के शोध भेलै 1930 के आसपास, माने हमर जे ग्रैंडफादर रहथि हुनकर जीवन काल में भेलनि, वो अपने से करेलनि जे एहिमे की छै लिखल से अहाँ एकरा डिसाइफर करू। तो ओहिमे ओकर जे निकललै जे सारांश ओ ई रहै जे ई 11वीं शताब्दी में ई लिखल गेल छै। ओकर जे कोनो तरह से ओकर जे अपन साइंटिफिक जे प्रूफ एलै तऽ 11वीं शताब्दी में पाल वंश के शासन रहे। तऽ पाल वंश जे रहे तऽ ओकर यदि ओकर छानबीन कयल जेतै तऽ ओहिठाम से ओहि द्वारे जे ग्वाल राजा तऽ ओ पूरा बंगाल बिहार पर हुनकर शासन रहनि, कोनो एक क्षेत्र विशेष पर नहीं रहनि। आ हुनकर समय में पाल वंश में मिथिला और बंगाल के बीच में बहुत बेसी से सूत्र भऽ गेल रहे। तीरा नाम से जानल जाइ छलैया, तीरा भुक्ति, एकरा तिरहुत बात में कहल गेलै, मिथिला कहल गेलै, या मिथिला तऽ छलैया पहिने से। एहि प्रकार से बंगाल आ मिथिला ततेक बेसी मिलल जुलल रहे जे कोन ठाम बंगाल छै आ कोन ठाम मिथिला छै से पाल वंश के शासनकाल में ई भेद करब कठिन भऽ गेलै। आ ओहि समय में बहुतो जे मैथिल रहथि हुनका बंगाल में प्रवेश भेटलनि, बंगाल में हुनका सम्मान देल गेलनि। ओहि तरह हमरो जे कोनो पूर्वज छलाह जिनकर नाम निर्वोक शर्मा रहनि, ओ तत्कालीन तहिया के हुनका ओ ताम्रपत्र में 5टा ग्राम के उल्लेख छै जे अहाँके ई 5टा राजस्व ग्राम देल जाइए 11वीं शताब्दी में। तो एहि तरह खाली हमरे टा पूर्वज नहीं हेता, आरो बहुत गोटा रहती। हाँ, 11वीं शताब्दी के ताम्रपत्र छै। हेलो, हमर आवाज जाइ छै जी? 5टा काम जी, अपने के आवाज आबि रहल है। हाँ हाँ, 11वीं शताब्दी कोई बुक में एस्टैब्लिश छै। हाँ, 11वीं शताब्दी में ओ जे ताम्रपत्र कॉपर प्लेट रहे ओकर जे साइंटिफिक जे कोनो जांच भेल हेतै 1930 में आ जे छपल छै जे केओ पढ़ि सकैया, आब ओ कतेक सही कि कोन गलत से हम बस ओ बुक में छै। नहीं, वो तीनों हिस्टोरियंस के एकर अलावा एकटा हम आरो कहब एहि समय एहि संगे जे जी जी हाँ, फेर से कहबै हम, हमर आवाज जाइए कि नहि? जी जी, अपने के आवाज आबि रहल है। हम ई कहलहुँ जे जे ओ तीनू इतिहासकार छथिन जिनकर अहाँ नाम लऽ रहल छी, कालीकिंकर दत्ता और राय चौधरी के, हुनकर जे छै से इतिहास के क्राफ्ट पर शंका नहि कयल जा सकै छै। मजुमदार राय चौधरी के शंका नहि कयल जा सकै छै ओहिपर। जी हाँ हाँ, और ओही में लिखल छै, हम करीब 20 साल पहिने ओ किताब से हमरा अपने एकटा किछु लिखे के रहे, ते हम करीब 6-7 महीना ओ रखने रहियै, ओकरा पढ़ैत रहियै। ओहिमे पूरा चीज हमर सभक वंशक देल छलै, तऽ ओ किताब आरो जे छै ओहिमे भेटल। एकर अलावा एकटा चीज, एकटा पॉइंट छै जे राजाके उपाधि जे देल गेल छै ताहि सम्बन्धमे एकटा बात कहैके जे हमर पितामहके ब्रिटिश गवर्नमेंट और ब्रिटिश गवर्नर के दिस से राजा को उपाधि देल गेल रहनि। कोनो महाराजा दिनाजपुर के अधिकार नहीं छलनि हेँ जे ओ दोसर के, कारण जे ओहो महाराजा दिनाजपुर एकटा जमींदार रहथि, महाराजा के टाइटल भेटल रहनि, लेकिन ओ जमींदार नेटिव स्टेट नहीं रहे, जेना निजाम के नेटिव स्टेट रहे या जम्मू कश्मीर के अपन रहन स्वतंत्र, तो हुनका सबके ई टाइटल दै के अधिकार रहे, लेकिन दिनाजपुर के महाराजा के से ई टाइटल दै के अधिकार नहीं रहे। हमरा जे बुझल एहिमे छानबीन कयल जा सकैए, लेकिन हाँ, हमर जे पितामह रहथि हिनका ब्रिटिश गवर्नर जे रहथिन बंगाल के, हुनकर दिस से ओहो बगल में राखल छै, ई जे भेटल छनि से ब्रिटिश गवर्नर के द्वारा ई जे देल गेल छनि से ब्रिटिश गवर्नर हाउस में बजा के हुनका देल गेल छनि। जी जी। हिनकर शिक्षा पर सेहो किछु किछु गप हमरा करब चाही। हिनकर जे तऽ प्रथम तऽ ई हिनकर जन्म भेल छनि 1884 में, मात्र 15 वर्षक उम्र में ई मैट्रिकुलेशन केलनि आ ओहिमे हिनका फर्स्ट डिवीजन में भेटल छनि। जी जी। 17 वर्षक उम्र में ई इंटरमीडिएट पास केलनि 1901 में, ओहोमे हिनका फर्स्ट डिवीजन भेटलनि। 19 वर्षक एज में ई डबल ऑनर्स केलनि कलकत्ता यूनिवर्सिटी के प्रेसिडेंसी कॉलेज से, एकटा हिनका ओहि टाइम में डबल ऑनर्स के रहे प्रथा। जी जी। एकटा तऽ इंग्लिश में ऑनर्स रहनि आ एकटा फिलोसफी में ऑनर्स रहनि। जी जी। आ 1903 में एम ए में एडमिशन ई फिलोसफी में लेने छलाह, एम ए में, लेकिन एहन भेलै जे ओही समय में हिनकर जे जमींदारी रहनि तकर कोर्ट ऑफ वार्ड्स के जे शर्त रहे से पूरा भऽ रहल रहे। मतलब आब से ब्रिटिश गवर्नमेंट कहलकै जे तो माने जे अपन वार्ड छथि से अपन लिअ आ अपन स्टेट सम्भालू। जी। तैं ई चल अयला 1904 में हिनका सबके स्टेट वापस भऽ गेलनि। हिनकर अयलाके बाद जहन वापस ई अयला तकर बाद हिनकर जे कृतित्व रहनि ताहिमे कएकटा हम खाली उल्लेख करब। पहिल तऽ ई MLC बनला जे कि 1979 जमींदार कॉन्स्टिट्यूएंसी रहे बंगाल के, ताहिसँ ई 5 वर्ष ले 1919 से 1924 तक से member of legislative council Bengal, West Bengal, Bengal के बंगाल। आ तक ओही पीरियड में से हिनका ब्रिटिश गवर्नमेंट या गवर्नर संगे ततबा हिनका इंटरेक्शन भेलनि जाहिसँ प्रभावित भऽ के 1925 में हिनका राजा के उपाधि भेटल। के बीच में हिनकर ऑनररी मेंबर रहत सेंट्रल रेलवे बोर्ड में, हिनकर जे डोरी रहन रामगंज ओहिठाम तक जाय ले रेलवे लाइन से ओकर विस्तार हिनकर स्टेट पड़ै छलनि आ ओहिमे जे जमीन के जरूरत भेलै से अपने स्वेच्छा से देलखिन। जकर उद्घाटन 1925 में गवर्नर केने रहथिन। जी जी। एकर अलावा ई दिनाजपुर डिस्ट्रिक्ट बोर्ड के जी चेयरमैन रहत और नॉन ऑफिशियल चेयरमैन रहत, मेंबर रहत शुरू और तकर बाद चेयरमैनो भेला। तो ई पूरा दौरान हिनका 15 साल तक ई लगातार रहला। जी। आ तहिना ई पूर्णिया डिस्ट्रिक्ट बोर्ड के सेहो, पूर्णिया में सेहो हिनकर जिम्मेदारी है। तो जी हाँ। भारत के कौन कौन हिस्सा में जमींदारी रहन पर एक बेर सेहो प्रकाश डालल जाए। हाँ, हिनकर जे जमींदारी जे रहन से बुझियो जे 55 या 60% तो बांग्लादेश या बंगाल में रहन, मतलब East Bengal, West Bengal. West Bengal जे पड़े छै, जे इंडिया साइड के बंगाल छै, ताहिमे जेनाकि रायगंज भेलै हिनकर सेंटर रहन। रायगंज में हिनकर अपन कचहरी बड़का रहन शहर में। तकर अलावा ओहिसँ जुड़ल जे बालूरघाट ई सब छै, कएकटा जगह छै जेकि आ नहि तऽ फेर ईस्ट बंगाल में बहुत दूर तक रहे। पूर्णिया में सेहो रहे। तऽ पूर्णिया में जे जमींदारी रहे से हिनकर जे पूर्वज रहथिन से ओकरा हासिल केने रहथिन, खरीदने रहथिन पूर्णिया जिला में, ओल्ड पूर्णिया जिला, कटिहार कटिहार जिला। एहि संबंध में एकटा आरो उल्लेख करबाक चाही जे असल में हिनकर सभक पूर्वज जे रहथिन जे एकटा घरक घरेलू जे होइ छै प्रथा, प्रथा कहिए ओकरा, हिनका सबके गंगे जल टा चलै छलनि। अच्छा। पिए जे छलखिन हैं तऽ ओ गंगा जल से करी। तऽ तैं हिनका की रहनि जे मनिहारी तक ई जगह के विस्तार करै छलखिन हैं, जे हमरा जगह भेट जाय जाहिसँ मनिहारी तक पहुँच जाय, मनिहारी चल जाय। ओहिठाम से रोज हिनकर लेल ओहिठाम से चलै छलनि हेँ, मने जल भरि के, केना केना के आब ओतेक तऽ हमरा नहि बुझल अछि, लेकिन जल भरि के प्रतिदिन ओहिठाम से करीब करीब हमरा बुझाइया 20 से 30 कोस पड़िते हेतै हिनकर जे रामगंज जे छलनि हेँ डोरी रजौर, डेली पहुँचायल जाय या 2 दिन पर 1 दिन पर जे किछु, लेकिन ओ जाइ छलखिन। तैं हिनकर सभक जे विस्तार रहनि जमींदारी के ओकर हर समय इच्छा रहलै मनिहारी तक पहुँचल रही। अच्छा जी। गंगा जल ओकर अथी में रहे, केंद्र में रहे। हाँ, हिनकर सबके देहांतो में प्रथा रहे जे सबके गंगा किनार बनारस लऽ जइयन। अच्छा। जतेक जे सब रहथिन, या नहि तऽ कोनो कलकत्ता भेलै, जतऽ कतहु भेलै, लेकिन ओ गंगा से गंगा सागर जे किछु। हाँ, तऽ इएह सब कारणे ओ ई विस्तार जे रहे जतबा के स्टेट छोट रहे, लेकिन जमीन एना एहि तरह से ओकर रहे जे ओतऽ तक पहुँच जाय, जैसे पानि जे मने जल जे लेब से ओतऽ से पहुँच जाय, हुनकर जमीन पर नहि राखल जाय जल, इएह सब रहे। जी जी जी। हुनकर मैथिली के लऽ कऽ बहुत रास काज रहलनि, मैथिली के लऽ कऽ जे हुनकर योगदान रहनि, प्रतिबद्धता रहनि, ओहो पर बहुत रास बात एनाहो भऽ चुकल छै। अपने किछो पर कहऽ चाहबनि, कियाकि हुनकर योगदान बहुत महत्वपूर्ण छनि। असल हम एहि लए खाली हुनके टा पर नहि रहब, हुनका जते पूर्वज रहथिन, हम कहै छी, पूछै छी अपने से जे सोचियो जे जे 11वीं शताब्दी से जे रहैत अला बंगाल में, ओते बीच बंगाल छलै, लेकिन ओ सब गोटा जे रहथिन से बंगाल में रहैत ओहिठामक जे सोशल लाइफ में हुनकर सबक पूरा इंटरेक्शन रहल हेतनि, एक्टिविटीज रहल हेतनि, तैं ओ ओहिठाम रहि सकला। लेकिन मिथिला से कनेक्शन हमेशा ओ सब बनेने रहल। वैवाहिक संबंध हुए, सामाजिक संबंध हुए, परंपरा के या जे किछु होइ छै मिथिला के आचार व्यवहार, यह सब हुनका सबके अपन घर के अंदर में एकदम ठेठ मिथिला रहल, घर से बाहर ठेठ बंगाल बंगाल। अच्छा। हाँ, तो हमर जे पितामह रहे तो हाँ, तो हमर पितामह के से मिथिला के प्रति, मैथिली के प्रति कहू आ मिथिला के रहे ने बहुत बेसी हुनका से एहि दुआरे रहनि कारण ओ कलकत्ताके लाइफ देखलनि। कलकत्तामे बहुत दिन पढ़ैत लिखैत हुनका समय बितलनि ओहि समय 1900 के शुरुआतमे। आ ओहू समयमे से ओहिठाम ओ अपने दृष्टि माने अपन लेवल पर जतबा होइ छलनि हेँ, जे केओ मैथिल रहै छलखिन हेँ, जाइ छलखिन हेँ, हुनका ओ पूरा कोऑपरेट करैत रहथिन। लेकिन फेर की होइ छलैए, आगू बढ़ैके कोनो सम्भावनाए नहि रहै। तखन हिनका दिमागमे एलनि जे नहि, पीजी यदि लेवल नहि हेतै तऽ आखिर केना के एकर फेर आगू केना बढ़तै लोक। जी जी। तऽ तैँ ओ मैथिली चेयर या जो जे किछु बनलै ओ तऽ पीजी डिपार्टमेंट खोलैके रहै बात। तऽ ओ तऽ ओ आवश्यकता रहै, कारण जे ग्रेजुएशन तऽ बहुत गोटा कऽ गेलखिन। जी जी। मैथिल बहुत गोटा रहै जिनका ई देखलनि जे हँ ग्रेजुएशन भऽ गेलै, पोस्ट ग्रेजुएशन के फैसिलिटी नहि रहै। जी। तहीसँ हिनका ओहि दिशामे बढ़ैके प्रेरणा भेटल छलनि हमर जे अपन कैलकुलेशन। जी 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 जी। हिनका न केवल मैथिली बल्कि हिनका वैदिक जे अध्ययन अध्यापन होइ छै तकरो ई प्रश्रय दै छलखिन। हिनकर माता और हिनकर पितामहीए के समय से एकटा रजौर कोठा रहे जेकि बनारस में रहे, वो संस्था रहे, आ ओहिठाम से वैदिक सबटा आचार व्यवहार जेकि संस्कृतमय ओ सिखायल पढ़ायल जाइ। ओहिठाम मैथिल छात्र रहै छलाह, सिखै छलाह, तऽ ओकरो ई प्रश्रय देलनि। इंग्लिश के सेहो प्रश्रय देलनि। इंग्लिश स्कूल खोलने छलाह है रामगंज में आ ओकर बाहरो अन्यत्र कएकटा कतहु कतहु हिनका। लेकिन मिथिला के लेल हिनका बहुत बेसी रहनि एहि दुआरे कारण जे बंगाल में रहैत तहन अस्कर जे एकटा अपन कल्चर के ई झंडा उठेने छलाह है अपन, तऽ ओहि लए ओकर सपोर्ट में हिनका एकटा चाहिए जे एकटा बड़का लॉबी बने जेकि मैथिलक विद्वान सभक लॉबी बने। बिल्कुल। कारण जो सपोर्ट में कोई नहीं छलनि ने, अस्कर छला बंगाल में। आ जहन ओ चलऽ लगलै, ग्रेजुएट्स हुअ लगलै, तऽ हिनके समय में ढेरी पढ़ल लिखल मैथिल सब आबि गेलखिन अलग अलग पोस्ट पर। रिकमेंड करथिन हुनकर सबक नाम जे हिनका दियौन, गवर्नर या जे केओ रहे से मानि ले, ओकरा एक्सेप्ट करे, मजिस्ट्रेट बनलै। बहुत गोटा एहन छै जे बहुत टाइम में एडमिनिस्ट्रेशन में एला। हाँ हाँ हाँ। एकटा अथी छै शब्द छै सेवायत। सेवायत जे शब्द छै अपने के परिवार के परंपरा से जुड़ल छै, एकर की कहानी छै? हाँ, एकर एकटा हमरा सबके जी ई सत्य छै जे हमरा अपन फादरो से आ हुनका अपन जे पूर्वज रहथिन सबसे जे हम अपना सब सेवायत छी, ई हमरा सबक संस्कार में अछि सबके। एहि वंशक जतेक लोक छथि, हमर भाई बहिन जे केओ ई एक्सेप्ट कऽ लेत। की छियै एकर पाछू सेहो हम कने अध्ययन मनन केलहुँ हेँ। बात में ई छै बात जे बंगाल में जे 11वीं सदी से यदि कोनो वास छै या ओकर व्यवस्था छै, ओकर संगठन छै, तो ओ एकटा महत्व राखै छै समाज में, ओहि समय के समाज में। एकटा अपने सब देखबै हिनकर चैतन्य महाप्रभु जे छलाह है ओ एकटा बहुत पैघ जतेक एहन व्यवस्थित प्रतिष्ठित घर सब रहे ओहिठाम ओ पर्सनल विजिट देने रहथिन। एकर प्रमाण फेर बंगाल से भेट जायत, लेकिन ई प्रामाणिक बात छै जे चैतन्य महाप्रभु जे रहथि ओ राधा कृष्ण के वैष्णव जे परंपरा रहे जी तकरा ओ बंगाल में जे कोनो बंगाल के कोनो घर छै एकटा उदाहरण हम दै छी जे कवीन्द्र रविन्द्र जे छथि, भेल छथि रविन्द्रनाथ टैगोर, ओ जहन अपन तऽ हुनकर पहिल जे श्याम राय के स्तुति केने छथि पहिल कविता हुनकर, पहिल काव्य रचना में, मतलब हुनको सभक जे हेतनि तो बंगाल के जते एहन एहन फैमिली छै ओहिठाम से ई आयल छै श्याम राय के राधा कृष्ण के मूर्ति आयल छै। आ ओ जे एक सामाजिक चेतना के छथि ओहो देलखिन। ओ कहलखिन जे नहि, अहाँके अहाँ भगवान के सेवक छी, अहाँ कोनो राजा नहि छी, अहाँ कोनो जमींदार मालिक नहि छी। ई चीज से ओहो लाइट जलाउ तऽ एक ओहि ठाम से ई शब्द एलै सेवायत। कनेक्शन लगैया किछु टूटि गेलनि हँ, किछु तकनीकी प्रॉब्लम भऽ रहल छनि। किछु समय हमसब जे छै से हुनकर प्रतीक्षा करी, फेरसँ ओ जुड़बाक प्रयास करता। जी कने हमरा से अचानक जी कोनो नहि, अपने के आवाज आबि रहल है, आप कहियौ, आप आवाज बिल्कुल। ओ अच्छा अच्छा ठीक। तऽ ओहि समय मे जखन बंगाल मे श्यामराय जे एकटा आंदोलन रहै ओकर प्रवेश भेलै, ओहि समय मे हमरो सभक घर मे ई प्रवेश केलक। आ तैं ई कहल जाइ छै एकटा साधु आबि कऽ देलखिन ओ श्यामराय। तो साधु के भऽ सकै छथिन? चैतन्य महाप्रभु छोड़ि कऽ आर के भऽ सकै छथिन? जे साधु के बात सब जे पैघ पैघ लोक सब रहे से नतमस्तक भऽ कऽ मानि लेलकै आ कहलकै ठीक छै हमही सेवक आ मालिक भेला या राधा कृष्ण। तऽ एतेक जे मने महत्वपूर्ण तऽ हुनके सनक लोक भऽ सकै छलै जेकि पूरा बंगाल के वश मे केलनि। आ ई मने सबके कहलखिन जे तों मालिक नहि छियै, तों सेवक छियै, सेवायत छियै। बात पहिने से ही आबि गेलै भाव। से अमरनाथ काका छथि मरैलसँ, बहुत पैघ कवि छथि आर हमर सबके काका छथि, इंटरनेशनल काका। ओकर कहब छनि जे सेवायत सेबैत से ओकरा जोड़ि रहल छथिन, मंदिरक ट्रस्टी होइ छै, मने जे मंदिर के सेवा केलकनि, जे ईश्वर के सेवा केलकनि, भगवान के जे सेवा केलखिन ओ सेवायत हेथिन। ट्रस्टीशिप छैहे। हम तऽ जी जी एकदम एकदम सही बात कहै छी। ओकरा दोसर आयाम दैत रही, अपने ओकरा बेसी बृहतर आयाम दैत रही, ई शब्द के व्याख्या कऽ रहल छथिन। जी जी जी। तऽ हमरा लगैया जे हुनकर एकदम एक्सेप्टेबल छै। जी जी आर कोनो आयाम के हुनकर जे छै से चर्चा करऽ चाहबनि? हुनकर तऽ बहुत आयाम सब रहल छनि। हुनकर शिकार के बड़ी चर्चा होइ छनि। संगीत प्रेमी बहुत छलाह, संगीत के आर शिकार के सेहो बहुत प्रेमी छलाह। यदि हम शिकारक चर्चा करी कि संगीत जे कही, संगीत हम अच्छा चलै छी, हम शिकारक कहै छी। तऽ शिकार के संगीत के पहिने कहिए। नहीं नहीं, अपने शिकार पर। संगीत में हुनका ध्रुपद के अच्छा शिकार शिकार जे रहनि से हुनकर सभक से की कहल जाय जे दिनचर्या में ओहो प्रवेश मने ओहो रहनि। एकटा तऽ पूजा रहनि सबसँ पैघ, कारण जे भोरे जे उठथि तकर बाद हुनका थोड़े काल तऽ अपन जे हुनकर लोक सब रहथिन से परामर्श सलाह परामर्श जे किछु विचार विमर्श होइ, तकर बाद पुरो कहल जाइ छै एकटा कहानी जे स्नान जे करत तो हुनका कलसी एते एते टा के बेस पैघ पैघ ओहिमे जल आ ततबा हुनकर कसरत शरीर रहनि जे ओ ओतेक माने भारी कलसी के सीधे उठा के पानि अपन तकर बाद ओ पूजा करैत पूजा केलनि, जे भोजन भाजन जे किछु भेल। तकर बाद आर शिकार लए हुनका लग बहुत तरह के माने हमरा अपन पित्ती सबसँ काजी सबसँ जे प्राप्त सूचना अछि, हुनका 36 तरह के अपन पर्सनल गन्स रखने रहै। 36 जे अलग अलग जे जंगल के विशेषता होइ छै ओहि लए अलग वेपन्स रहबाक चाही। जे जे जंगल में ओहिठामक लकड़ी केहन छै, जीव जन्तु केहन छै, ओहि हिसाब। भूटान यदि जाथिन तऽ भूटान जाय लए एकटा स्पेशल तरह के रहै छलनि गन। यदि ओ नदी नाला के जे जीव जन्तु बोच तोच के शिकार में जाथिन तऽ ओहि लए अलग राइफल होइ छलनि, जाहिमे टेलीस्कोप सब लागल रहै छलै, कारण जे ओ दूर से फायर करय पड़ै छलै। जतेक यदि एहि तरह के रिवराइन यदि शिकार रहै छलनि तहन ओहन जे एना जमीन पर बेसी ओहिठाम की छलैया जे बहुत चारू कात हिनकर पूर्वज सब बगान लगेने रहथिन। ओ बगान के विस्तार बहुत रहे, बहुत बेसी। आब ओ बगान बुझू जे जंगले टाइप से भऽ गेल रहै। आब मानि लिअ जे साल बगान जे सुनै छियै तऽ ओ ओ आब 1000 टा वृक्ष छै, कटहर के बगान छै ओहिमे 1000, माने एहि तरह के जे जतऽ रहतै ताहिमे बाघ के प्रवेश खूब होइत रहै। तब ताहि दुआरे हिनका सबके हाथिये पर माने लगे पास अपन जे रहन घर जतऽ रहै छलाह ओहिसँ काफी लगे मे से हिनका शिकार करे के मौका भेटै छलनि। लेकिन जेना जंगली सुअर के सुनै छियनि अपन काकाजी के मुँह से सुनने छियनि, ताहि लए फेर जाथिन नेपाल दिस। अच्छा, जंगली सुअर सबके मोरंग ओहि टाइम में कहल जाइ छलैया, तऽ मोरंग जाइ छलाह। या एहि तरह के रॉयल बंगाल टाइगर होइ छलैया, ओ दोसरे तरह के एकटा बड़का बाघ भेलै, बहुत बेसी ओकर साइज होइ छलैया, ओहि लए अलग वेपन रहनि। ओ अलग वेपन लऽ के तहन ओ जाथि उम्हर सुंदरबन की कतऽ रहै ओ सब सब दिस। से सब बहुत रास कथा हिनकर रहल छनि। ओना हिनकर जे सबसे प्रिय जे वेपन रहनि ओ रहनि ग्रीनर, एकटा मेड इन इंग्लैंड गन रहनि, 12 बोर गन, जे हमर पितियो लग रहनि ओ गन। कहथिन जे हमर बाबू के बहुत खास से वेपन छियनि। आ एकटा राइफल सेहो रहनि, सॉरी रिवॉल्वर रहनि, ओहो बहुत हर ओ राखत, जेकि पूरा गोल्ड प्लेटेड 38 बोर ओ रहनि, वेबली स्कॉट, ओहो ओ रहनि, बहुत प्रिय रहनि, ओ हरदम राखै छलाह। सैल्यूट गन रखने छलाह, जेना कोनो विशेष अवसर होइ छलैया शादी विवाह ई सबके, तऽ ओहिमे से ओ गज्जा बंदूक कहल जाइ छलैया, ओहिमे भरल जाय, ओहिमे मसाला, तखन ओकरा ओहिमे छलैया तऽ बेस 10 हाथ पाछू चलाब, लेकिन आवाज होइ छलै। जी जी, इएह सब रहनि। शिकार प्रेमी रहनि जी। संगीत के, हाँ संगीत के बहुत नीक नीक जानकारी सब देलियै। एतेक तथ्यात्मक जानकारी हमरा लगैया परिवारे के लोग दऽ सकै छथिन। संगीत अपने हुनका अपने के कहियो शिकार पर लऽ गेल रहथि की संगमे? अपने से कहियो गेल रही? नहि नहि, देखियौ हमर जन्म काल में जी हाँ शिकार में हम नहीं गेल छी से बात नहीं, हम सब बच्चा रहे छलहुँ हँ। हम सुनि लिअ जे 1947 के जे विभाजन भेलै तऽ ओहि विभाजन में अचानक हिनका सबके सितम्बर 1947 में ई बुझा पड़लनि जे आब ओतऽ रहल नहीं हैत, आब ओतऽ रहब यदि तऽ की भऽ जायत तकर कोनो ठेकान नहीं। जी ओही बीच में की केलखिन जे ओहिठामक जे एडमिनिस्ट्रेशन जे रहै दिनाजपुर जी स्टाइल व्हीकल्स रहनि सबटा के सीज कऽ लेलखिन। आ हिनका सबके कहलखिन जतेक अहाँ सबके वेपन्स अछि से अहाँ सरेंडर करू। तऽ ई सब की गेलनि आ देखथिन ई सब सुनथिन ओ जे पूर्वी बंगाल जे रहै नरसंहार होइत रहै हिंदू सभा, हिनका सबके पहिल रिक्वायरमेंट भऽ गेलनि जे सबटा वेपन्स के लऽ के चलू हिंदुस्तान इंडिया। यदि एकोटा वेपन एकर सबक हाथ में लागि जेतै तऽ हिंदुए के मारतै। तैं ई अपन जे कीमती सामान रहनि ओहो सब छोड़ि देलखिन आ एकटा गाड़ी के कहुना के से रिपेयरिंग अपने हाथ से हमर पिती रहथि कुमार कर्मनाथ चौधरी, आ रातों रात ओकरा ठीक केलनि। ओ पैघ साइज के रहै आ जतेक हिनका गन्स भेलनि जतेक रहनि सबटा दादाजी वाला हमर ग्रैंडफादर वाला गन्स भागि गेल। कहलियै नहि, यदि हम एकोटा गन छोड़बै तऽ हिन्दू सबके मारतै। जेकि बाद में सरेंडर भऽ गेलै या सेल भऽ गेलै जे किछु। तऽ कहियो बच्चा मे कहियो कहियो चिड़ी जंगल जे होइ छै से इम्हर नहि रहै। हम जतऽ रहै छी ओतऽ ओहन जंगल नहि छै। सर एकटा कमेंट आबि रहल है कोनो बाघ आबि जेतै से सब। सॉरी जी, अपने के आवाज कनि ब्रेक कऽ रहल है सर। एकटा एकटा कमेंट आबि रहल छै साधना चौधरी जी के कहि रहल छथि जे राजा साहब के राजौर नहि छोड़ऽ पड़लनि, हुनक डेथ 1928 में भऽ गेल। साधना चौधरी जी छथि, ओ कहि रहल छथि राजा साहब के राजा नहि छोड़ऽ पड़लनि। हाँ, हुनकर डेथ पहिने 1928 में भऽ गेलनि। 1928। हाँ हाँ, ओ बहुत पूर्वे हुनकर सबक मृत्यु भऽ गेल रहनि। ओ सब तऽ अपन राजठाठ बाट जे सब रहनि सब भेलै से तऽ सब सर्वविदित छै जी। तऽ एक ई जे अपने वर्णन सुनलियै जे हथियार जी हथियार सबके लऽ कऽ जे वापस एलखिन से हुनकर बालक सब एलखिन, अपने के पिता आर कका। हेलो, आवाज अपने के आबि रहल है हमर? हमरा सब संग हुनका पर बहुत अनुसंधान केने गपशप केने छथि। हेलो, अहाँके जी अपने के आवाज आबि रहल है? हमर आवाज अहाँ लग आबि रहल है? रमन जी हमरा सबसे नहि जुड़ल छथि, डॉक्टर रमानंद झा रमन। ओ कहि रहल छथिन जे महाराजा रमेश्वर सिंह राजा टंकनाथ चौधरी के माउथपीस ऑफ नॉर्थ बंगाल के मृत्यु पर शोक व्यक्त केने छलाह। हेलो जी जी जी, दमन चंद्र मिश्र कहि रहल छथि जी। अपने के आवाज हमर आबि रहल है? हमर आवाज आबि रहल है? अपने के आवाज आबि रहल है, हम सब सुनि पाबि रहल छी अहाँके, कहियौ। नहीं, अपने म्यूट नहीं छी, अपने के आवाज आबि रहल है। ओ अच्छा अच्छा, ठीक छै ठीक छै ठीक। हाँ जी, अपने हुनकर चर्चा करैत रहियनि जे हुनकर नहि, अपने एक्चुअली चर्चा करैत रही जे 1947 में जे रजौर छोड़ऽ पड़लै ओकर की परिस्थिति रहै। ओहि अथी के समय भीषण जे दंगा के हालात रहे, जे सामुदायिक दंगा भऽ रहल छलै, ओहि बीच में अपने कहि रहल छलियनि जे केना गहना सब जे छै से छोड़ि देलखिन, लेकिन सबटा हथियार लऽ कऽ जे छै से वापस आबि गेलखिन। तही के बीच में साधना चौधरी जी इंटरव्यू केने रहथि जे हुनकर मृत्यु पहिने भऽ चुकल रहनि। तकर बाद से अपने के कनेक्शन के की समस्या भऽ रहल है? आवाज हमर आबि रहल है? नहीं, आब हम सुनि रहल छी। ठीक ठीक। हाँ हाँ हाँ, अपने ओतहि रहियै जे केना रजौर से जे छै से छोड़ि कऽ हुनकर बालक सब और हुनकर अपने के पिता और काका सब जे छै से एलखिन दुर्गागंज के तरफ, अपने ओहि यात्रा पर रहियै, ओहि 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 मोड़ पर रहियै अपने। जी ओ तऽ सडनली एक ई भेलै। हमर जे पिताजी रहथि ओ तऽ दिनाजपुरमे पढ़ै छलाह, ओहिठाम रहै छलाह ओ। तऽ हमर पिताजी बादमे एलखिन मोटरसाइकिल से ओ एला। अच्छा, अपने के पिताजी मोटरसाइकिल से दुर्गागंज एलखिन। ओ एकटा बहुत विस्तृत यात्रा हेतै हमरा लागि रहल। अपने के किछु हुनकर संगीत पर कहऽ चाहबनि तऽ अपने के जे छै से हमरा सबके सुनय मे नीक लागत जे संगीत मे हुनकर की सब प्रयोग रहनि की। जरूर जरूर। जी देखियौ, हुनकर हुनकर सभक समय मे एक तऽ बंगाल के जतेक जे एहि तरह के घर रहे स्थापित घर, पूर्व स्थापित घर, प्रायः सब ठाम संगीत के बहुत बेसी प्रतिष्ठा रहे। जी जी। ओहि क्रम मे जे हमरो घर जे रहे, बल्कि बादो तक हमरो सबके संगीत के लेल बहुत बेसी समर्पण हर समय में रहल। हमर जे दादा रहे तो ध्रुपद के संगीत के शौकीन रहे। ध्रुपद गायक जतेक रहथिन मिथिला के या बाहरों के ओतेक हमरा नहि बुझल अछि। मल्लिक परिवार जे रहथिन एकटा मिथिला के, हुनका ओ बराबर ओ माने इन्वाइट करैत रहै छलखिन हेँ समय समय ओ आबि के। आ ध्रुपद के ओ शौक रहनि हमर दादाजी के। आ ओकर अलावा ओ अपनो बजबैत रहै, पखावज के ओ हुनका ट्रेनिंग रहनि। तो ओ पखावज बजबैत। जी जी। मतलब ओ जे बालकाल से हुनका जे शिक्षण भेटल रहनि से पखावज बजबै के हुनका शिक्षा भेटल रहनि। हुनकर माता पिताए के तरफ से व्यवस्था कऽ के उनका बालकाल से पखावज के और ध्रुपद के ज्ञान दियल गेल। स्वयं रहे ना हुनको जे रहथिन पूर्वज सबके संगीत खैर संगीत। जी मिथिला तऽ क्षेत्रीय संगीतमय छै, बिना संगीत के बोलियो नहि छै। कहलहुँ जे मिथिला तऽ पूरा क्षेत्रीय संगीतमय छै, संगीत प्रधान छै ने, तऽ बोलियो बिना संगीत के नहि छै। हाँ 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 जी एकदम एकदम। अपने सब संगीतमय जे मल्लिक परिवार के बहुत बेसी रहे। मल्लिक परिवार के अपने सब जे छै से जेना हमरा ज्ञात भेल एकटा हुनका नाम पर स्मृति ग्रंथ जे छै से निकाला जा रहल छियनि। हाँ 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 हाँ, एहिमे हमर दीदीमणि छथि एकटा, जिनका हमसब सुनबो केलियनि, अहाँ बजौनो रहियनि, हमर पितियोत बहिन हेती, हमरा से बहुत जेठ छथि, श्रीमती माधुरी मिश्रा। ओ से बहुत एहिमे बहुत एक्टिव रहली। आर हाँ हाँ एग्जैक्टली, हुनका हमसब दीदीमणि कहै छियनि, दीदीमणि छथि हमर सभक। तऽ ओ वएह हुनके विशेष प्रयास, हुनकर बेटी जे छथिन, एकटा बेटी छोटकी छथिन, सबसे छोट नहि मने जे किछु, ट्विंकल कहै छियनि हमसब, शुभ्रा जे छथि, ट्विंकल नाम छियनि घरक। हाँ हाँ हाँ, तऽ ओ टेक्निकल सपोर्ट वएह करै छथि। आर दोसर तऽ अहूँ करै छियै, हमरा तऽ सबटा पता चलि गेल जे मने लिंक कतऽ से कतऽ छै। हमसब चाहि रहल छी जे स्मारिका एकटा बने, घरों के लोक ओहिमे रहै, मने आजो जे बाहर जे जुड़ल अछि, जिनका कोनो एक्सपीरियंस छनि ओहि सम्बन्धमे, जेना एखन कहलखिन कते गोटा, इहो सब जोड़ैत आरो बढ़िया गप। जी हम सएह चाहै छी जे अपने अपने के तरफ से एक बेर अपील ई सब तऽ आब भऽ गेलै इतिहास। इतिहास नहि बहुत हमरा लगैया जे कहबै। जी हमर जेना एहि सम्बन्धमे इएह कहैके अछि जे एहि तरहके जे जे विभूति छथि, जेना हमर एकटा पितामह भेला, तहिना आरो मिथिलामे बहुत विभूति भेल छथि, होइते रहता, तऽ एकटा क्रम छी, चलैत रहतै। जी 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 सब पर एहिना होय। अपने सब ई मंच बहुत बढ़िया भेलै जे एकटा सबके एक्सपोजर भेट रहल छै। जी जी। एहि बहुत बहुत अहाँ सबके हम धन्यवाद दै छी। हमर अरे मित्र नहि नहि छथि धन्यवाद। मनिंद्र जी, ओहो बहुत एहिमे एक्टिव रहला। सर के मनिंद्र जी हमेशा के हम गाइडेंस नहि बिसरि सकै छियनि। हँ नहि नहि बिल्कुल, हुनके जे छै से माध्यम से जे छै से हमरा सबसँ पहिल बेर जे छै से अपने के बारे में विषय में ज्ञात भेल रहै। एकटा बात जे छै से हम कहऽ चाहब, अच्छा अमरनाथ काका हँ किछु कहि रहल छथि। प्रोफेसर बसंत झा अपन मातामह प्रसंग किछु जनतब। हँ ओ हमरा ख्याल भाई छिया, जी पिसियौत भाई छिया। हँ हम दर्शक सबसँ इएह कहऽ चाहबनि, एखन किस लगातार जे छै से समस्या आबि रहल छनि डॉक्टर चौधरी के आवाज के सेहो और अथी के, और बहुत तथ्यात्मक बात सब ओ कह चुकल छथि। बाकी सबके लेल कहै छै ने जे किछु भऽ गेलै हन, stay tuned in, keep watching type style में जे छै से हमसब कहऽ चाहि रहल छी जे आब पूरा परिवार मिलके एकटा बहुत नीक जे छै से अथी प्रस्तुत कऽ रहल छै। हर परिवार के हेबाक चाही जे जिनकर जिनकर परिवार में जे लोक सब छथि, अगर कोनो ऐतिहासिक पृष्ठभूमि छनि तऽ परिवार अगर सचेत भऽ जेतै ने तऽ ई तऽ झूठे कहै छै जे इतिहास मिट गेलै, इतिहास मिट गेलै, इतिहास नहि मिटतै। और हमरा लगैया जे बहुत श्रद्धा जे छै से परिवार के लेल हमरा मोन में भऽ रहल अछि जे सब गोटे जुटि कऽ ओहि ऐतिहासिकता के बचाबै लए और तमाम जे चेष्टा ई सब कऽ रहल छै स्मारिका निकलबाक और सबटा जे छै से ऐतिहासिक तथ्य के एक जगह राखि कऽ भूरी भूरी जतेक एकर प्रशंसा कयल जाय हमरा लगैया कम हैत। आर शुभकामना दऽ रहल छी, हमरा सबसँ जे सहयोग भऽ सकत हमेशा करब, हमेशा करिते रहब, कियाकि जतेक पैघ ओ काज केला, जतेक पैघ ओ व्यक्तित्व रहत, हुनका प्रति जे छै से हमर सबके श्रद्धांजलि रहत, तऽ हमेशा जे छै से अथी रहत, जुड़ल रहब हमसब। आर किछु अपने कहऽ चाहबै? अहाँके जाय देबाक मोन तऽ नहि, एखन बहुत खिस्सा सुनैके, लेकिन तैयो बाकी खिस्सा हमसब स्मारिका में पढ़ब, तऽ अपने किछु कहियौ जाय से पहिने। जी हम अहाँके दिस से, एहि मंच के दिस से अपन जेठ सबके हम प्रणाम करै छियनि, कारण जे हम बहुत छोट छी आ जेना हमर पिसियौत भाई बहुत जेठ हमरा से छथि, तहिना हमर पितियौत भाई रमानाथ चौधरी छथि, गिरीन्द्र नाथ चौधरी छथि, ओ सब नहि बाजि कऽ हम हुनका सबसे बहुत छोट छियनि। नहि ताहि दुआरे कोनो नहि, कोनो बात ठीक। जी जी ओहो सब बाजथिन जी, ओहो सब अपन कंट्रीब्यूट करथिन अपना तरीका से। पर अपने एलिए हमरा सबके बीच में, बहुत सारा तथ्य के जे छै से ठीक से रखलिए, नीक से रखलिए, उचित तरीका से रखलिए आर बहुत रोचक प्रसंग सब छनि हुनकर। आशा करै छी जे जे अहाँ सब स्मारिका के लेल काज कऽ रहल छी, स्मारिका नहि कहि कऽ ओकरा स्मृति ग्रंथ कहल जाय, आर ओहिमे जिनका जिनका जे विषय में जानकारी छनि परिवार से जुड़ सकै छी जी, परिवार से जुड़ कऽ हुनका सबके जे छै से कहि सकै छियनि जे हमरा ई जानकारी है, परिवार ओहि चीज के शामिल करता। तऽ अपने सब गोटे से आग्रह अछि, हिनका डॉक्टर चौधरी के बहुत बहुत धन्यवाद करैत अपने सब गोटे से, दर्शक सब गोटे से आग्रह अछि जे एतेक पुनीत कार्य में, यज्ञ में जे छै से परिवार जुटलथि है, जे इतिहास के जे छै से संग्रह करै लए, ओहिमे अपने सब जे छै से सहयोग देल जाय आर एकटा श्रद्धांजलि सेहो हैत एकटा व्यक्तित्व के लऽ कऽ। तऽ आब एखन के लेल जे छै से विदा लै छी आर फेर जे छै से अपने सब जुड़ब, किछु महत्वपूर्ण हेतै, किछु किछु आर खास बात कहैके हैत अपने सब जुड़ब। बहुत बहुत धन्यवाद, प्रणाम। ठीक।